ए बाप रे बाप, आइ कहाँ मित्र तेहन जे आयल चौक पर धऽ कऽ बढ़िया से गप सरक्का भेलै। दुनू गोरा के जोड़ी बनल रहलै। देखी कनिया कनिया, ए बाप रे, को घर द्वार घरे में छी? खाना लाउ ना। बाबू एकटा बात कहत, हिन कते दिन से हमरा चढ़बै छथि की? हाँ कथी कहलखिन जे बेटा नहीं छी एतऽ, हमरा 2 दिन के जिंदगी है, आइ छी काल्हि नहीं छी, जमीन के पेपर जे छी से तोरे सबके दऽ देबो। आँ हिन कहलन कि नहीं कहलन से पहले बात। हाँ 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 सही बात। तऽ ई दै किया नहीं छथिन से ने कहत। अरे अखने अहाँ सब लऽ कऽ की करबै? उ पेपर पेपर समय पर सबटा हो जतै। अरे हम अभी जिंदे जिंदगी छी, जीता जिंदगी छी। अरे सबटा राजपाट अहीं सबके न होइत। अभी हमरा जे उम्र बचल है। अच्छा कहिन कहथिन कि जे मुँह से कहि देथिन कि भर गाँव तोरे लिख देलियौ तऽ लिखा जतै? एहनो कहूँ भेलै ना भऽ जतै हमर? अरे हमर जायदाद जते है एके धूर है, एके कट्ठा है, ओहे दुनू हम किछु नहीं जानै छियनि। हमरा जमीन के कागज आइ चाही तऽ चाही। यहाँ के चलत बस। हैं दुनू छोरा हमरा कहबे न करै छै, अहाँ कहबै हमरा अखन जमीन के कागज चाही। हमर घर वाला लूल लंगड़ा बतहा कन्हा कोतरा भऽ जात की ओकर मौगी भीख मांगे लगतै? ओ हमर जलमल के तू लूल आ नागर कहबे ना? कहीं भैया गेल तऽ हम भीख मांगे लागब? चुपचाप जमीन के कागज आइ लेके आबत। भविष्यवाणी तू बुझै छी? हिनकर भलमानसी बाबू एही में छिन कि हमरा आइ कागज दे देत। केना कागज अहाँ के दऽ दू हम? मौगिया तऽ नहीं बजै छै जे हिनका हिनका पेंशन वाला पाई पर नचै छै ना। हमरा पेंशन वाला पाई नहीं चाही, हमरा जमीन के कागज दऽ देत बस भऽ गेलै। हमरा नहीं ककरो से और ना कहि के हम जमीन के कागज दे दू। अहाँ कहे पर चलब। कागज दऽ देतन, धोती तौनी खींच देबनि, तेल सुरूर देबनि पूरा दे, चाइन में तेल मल देबनि, दूध रोटी भुजिया कुरकुर देबनि खाय ला। हाँ दाल भात आ जे कहतन सजमन के तरकारी कऽ देबनि। अगर नहीं देलखिन पेपर, जमीन के कागज नहीं देलन तऽ जीना दुर्लभ कऽ देबै। कियाकि हिनका मुँह से निकल गेल छी कि हम तोरा पेपर दऽ देब, हिन दऽ नहीं रहल छथि। हिनका मन में ना गद्दारी छै, बेईमानी छै, तैं नहीं दै छथिन। एहन बात अहाँ किया बाजै छी? मरला के बाद जे देथिन आ चाहे मरला के बाद हमरा भेटत, जितना जिंदगी में तू टुनकी वाला किया नहीं देबे से कह। देखियो आब हमर माथा गरम भऽ रहल छौ आब तबा जका। अरे तऽ आराम से बात करू ना, एते किया घबरा रहल छी? एते किया टेंशन? 8 महीना भऽ गेलै हिनका बोलला। अखने लिख दू हम। अरे हिनका बजला 8 महीना भेलै कि नहीं? अरे 8 महीना 6 महीना हो या 12 साल हो। हमरा कागज चाही। कागज चाही? हाँ हमरा जमीन के कागज चाही, सब जमीन के कागज चाही। ल लिअ, पेटी में जाके निकाल लिअ। देत दुकान कागज जे लेबै ना कागज निकाल लिअ। अरे ताले ओइ पर हम साइन न करब, ताले यहाँ के की मजाल है? उ तऽ अभी कागज छै एगो सादा बनै छै। तू देत चुपचाप कागज। आ कागज के की करै छियै जे अपना लग रखबै आ 2 कट्ठा ओही में से बेच दिहथिन आ ई झोपड़ी के घर हटा के एथिन ओते 4 आना के घर बांध लेबै। ओ माने तू बड़ चालाक, उ हमर अर्जल के तू बेच देबे आ कोठा में रहेला चाहे छै। की मजाल रे, केकरा दिन है जे हमर जमीन बेच लेत? मार सरवा के हम इहे बेट हम सीधा न कर देली। के कर मजाल गे, के कर मजाल? नहीं देथिन ना हिनका कागज नहीं देथिन ना गे। केहन के खाना पीना सब बंद। ए कहै छै न ई हमरे खाना पीना सब बंद छु। हमरे जलमल पुतौ हमरे कहैया जे खाना पीना बंद कर दे। गे हमर तोहर रे कोन बाप तोहर आबे वाला रे, कोन तोहर ससुर? ए बुढ़वा बाप पर नहीं जाइए, बाप पर नहीं जाइए न तो कथी जे बेल जका उठा उठा बजारा लगब हमरा। ए अखनो हमरा बुरारी दे में हड्डी में ताकत है गे। ताकत है अखनो है हमरा ताकत। उ ताकत अब चचरिए पर जेतौ, खाइला न दे, फरकिए पर जेतौ। हम जेबे करब में जाबे। हम त जेबे करब। अपना ला सोच ना, अपना ला सोच। खाइला खा ले देखाबै छी केना ना खबै। मनसा छू के देख तकरा बाद बतबै छियो बुढ़वा। जमीन के कागज सरकार के बुढ़वा नहीं दे रहल है, एकरा मन में बेईमानी शैतान। आ हमरे खाइला न देत, केहन मजाल है हम खा खाना खेबे। हे ले कथी ले ना? बाप रे खा देखियो त खा बुढ़वा खा। कथी ले बजाय देलियै? खा की भेल? कहीं हम लूप पकड़ने छी? खा ना। अरे हमरा से बात करू ना, की भेल? हां हिनका से कथी बात करू हम? हां ना किया बजै छी? हिनका से की बात करू? त ककरा से बात करब? बौआ से? त ई हमर गार्जियन, ई हमर मरे अथी मैनेजर नहीं कहै छी। दे आदमी छा, दे आदमी जकरा कथी भेल बाबूजी? 8 महीना से बुढ़वा के कहि रहल छी, कहलन कि जमीन के कागज देब, जमीन के कागज हमरा हाथ में थमा देत ना। हम बुढ़वा आ बुढ़वा बड़ा तेज हुमच के गेले है रोटी आ तरकारी लावे। रे मुंह में बाबनी बिया देबो, एक बूंद पानी नहीं तोरा मुंह में जा देबो हम आई से, जब तक जमीन के कागज नहीं देबे तो भूखे रहथिन न। अहाँ कहाँ चल गेलियै रह? देखियो की दशा कल के, देखियो हमरा छैत में एकरा मजाल छौ कि भनसा छू लेतौ। बाप रे बाप, इहे मन घर के है, लाओ फूल लाओ अच्छा एकरे पूजा करू सब कोई मिलकर। इहे गिरथान भेलै आब। तुरंते त गेल छलियै त इहो रुकतै से नै से कहत पहिले। अरे हम की रुकब, चौक चौराहा पर से एली भोकायल रहली। बाप रे बाप कहला पूछत बाबू खाना खा लिया, बाबू बैठू, तखन से कागज ला कागज ला। ई कागज लेके की करत? हमरा लगैया अपना नहिरा में जाके बजक ना, बजक ना तोरा पाछू पाछू जेकरो मुंह में ताला लगा दै छी। हां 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 बजक ना, हमरा सामने ककरो नहीं चला वाला। बड़े छम छम करैया, नहीं चला वाला छोटकी हो के छम छम करैया। बड़की कहां बड़की करै छै? बड़की कहां करै छै? अपना घर वाला के कमाई खाइ छी। जे तोरो से हम कम न छियै, और समय में रहलियो त केहन केहन के चलबैत रहली, के तोरा सब कम न छियौ। बहुते भे गेल हमरा। खा ले जीव से प्रेशर तेज क देत बाप। जीव से चाट। बाबूजी चुप रहत न, मन खराब भ हम ना खबे, तू कनी खा के देखा जे। हां तू कनी खा के कैली आ धैली जा छी न, नीक टका खाइबा पलंग पर सुतब। तोरा बुढ़बा रे जमीन के कागज नहीं देबे, हां एक बूंद पानी त नसीब होई नहीं देबो। की बुझै छै तो? उल्लू बनेने है ई हमरा, उल्लू बनेने है, घुमा रहले 8 महीना से। अरे ई मौगिया के त 1500 रुपया पेंशन उठा के दै छै, हमरा की दै छै रे टुनकी वाला महारानी जी वाला। तोरा लोल ठोल नहीं खाओ, लोल ठोल नहीं खाओ देले भे, जोका लोल ठोल नहीं खाए त 500 लै छै कि 1500 लै छै। कही ना घर में घुसता। हां ले ले अब जमीन, ले ले जमीन, ले ले जमीन। जमीन त अब तो नहीं देबी ना, ले ले नहीं देबी ना कागज, ले ले कागज नहीं देबी ना, सबटा बड़का के नाम पर लिख देबै सबटा। तोहर मजाल कथि करबै? तोहर मजाल। हम कहली की करब जमीन के कागज ल कहां के? कहू कोनो ककरो की करबै? नो ककरो हाथे बेचने जाइ छथिन की करबै? ये कहियो कहब ना दीदी त माथा पर से हरिया गिर जाए। अच्छा कहू। हां कहत ना। बाबू के टोला पर एगो मौगी से चक्कर चलै छै, हमरा दू चार आदमी कह आयल रहे अइला जमीन के पेपर हम मांगै छियै कि हमरा कागज दऽ देतै त बुढ़बा कतौ बौआइत रहतै। सबके ई लूल लागल करऽ वाला छी। मांगत ना, मांगत ना कागज, कागज दे। ठीके कहै छन कनिया, दऽ देथुन ना कागज। यहो पगला गेली, ओकरे कहला पर हो चले लगली। आब केना हम कागज दे? बात नै किछ भेलै, सुनत हिनका खाय के बक्सा के चाभी लागत, बक्सा के चाभी लागत। है अहाँ सब पगला गेली, अखन कागज हम दे देब जखन हम खाय ला न देलक, आ कागज दऽ देबै त हमरा और खाय ला देब अहाँ सब। अरे बात सुनत न, उ नै देलका न खाय ला, हम त दै छियन खाय ला। अरे अभी युग में केकरा पर विश्वास, केकरा पर विश्वास? रे एते अरज परज क कहली बाप रे बाप, दुनो पुतोह हमर दनदनाइत घर द्वार में। बाप रे बाप ड्रामा घर में क देलक। भले आदमी का हमरा बक्सा के चाबी दे, हमरा जमीन के कागज चाहिए। चाबी? हाँ। अब तू ले ले चाबी। नहीं देती। ले ले कागज। नहीं देती। है कथी ठीक कहैया ये कथी ठीक कहैया? सबसे बुरबक दीना ना। त जमीन सबसे बुरबक दीना ना। धो धो चाटती। हां हम चाटब। सुनो ई जे मर जथिन त हमरे सब के न हम मर जाब, हम कपार पर लेकर चल जाब, लेकिन कोन मजाल है जब अहाँ सब के हम दे दू। घर में नहीं टापा देबो बुढ़वा। ए घर में, घर में के हमरा के रोकत? के हमरा के रोकत? घर में नहीं घुस ना, घुस के देखा। बाप रे घुस के देखा ना, सर पर चढ़ गेल। घुस के देखा ना। ए ना ना तू दुनो आब तू अब कम न छे, सब लड़ाई तू सिखबै छे, हम सब बुझ गेलियो। लड़ाई की सिखबै छियै? हां गे घर में राखल राखल सड़ जेतै, ओकरा जे बढ़िया से हम सब राख देबै त कथि भ जेतै? कागज पत्र सरे वाला, सरे वाला ना, सरे वाला तू बड़ सिखबै छे। जे आइ काल के मौगी सब बाप रे बाप। ओकरा नॉमिनेशन करा लेबै आ बढ़िया से राख देबै। आ हमरे नंग है त कोन हरजा? एते साल से हम कर रहल छी, हमरा सब लग रहतै त हिनका कोन हरजा? देखी हमरा जमीन के कागज चाहिए, हमरा आइ के आइ चाहिए, कागज चाहिए। कन्या ठीक कहै छन, बुझलखिन? हां कागज चाहिए। हमहू अपन कागज अहाँ के देब ना। हमहू 10 गो के लोग के कह के अबै छी, 10 गो के लोग के गौवा समाज के कहै छियै जब बाबू सरकार अहाँ सब अबियो हमरा घर द्वार देखियो, ई दुनो पुतौ नाच नचा देलक। ये गौवा कोन बोहक पोता हमरा लग बाजा वाला? हां बिस्कोसी बाबू तो छे बुढ़बा त हमरा लगा ले नहीं अलगै छौ। आ गांव में कोन हमरा मुहक पोता सरद हुआ टुनकी वाला टाटी वाला फौती वाला हैजा वाला बा हमरा लग बाजा है? हां टांग धो ध के कहै छी जे हम नचाबऽ लगबै। गांवक लोक हमरा लग कोनो सरद हुआ कोनो धोछी बाजा है? जो न कोन दादा के बजा के आनै छै से देखै छियौ, बजा के ला कोन दादा के लबै? अरे कोई अबे न करतै, कागज त लइए के रहबो बुढ़बा, तू की बुझै छी? नहीं कोई औतै।